दोस्त अहाँ सबके नमस्कार, प्रणाम। हम राम अवतार अहाँ सबके समक्ष एगो छोटका सन ब्लॉग लऽ के एलहुँ हन। तऽ अहाँ सबके स्वागत अछि हमरा ब्लॉग वीडियोमे। दोस्त, हम ओना ब्लॉगिंग तऽ अहाँ सब जानिते छी जे हम बड्ड कम करै छी, कहियो काल केलहुँ। आइयो एकटा बात आयल मनमे तऽ कहलियै अहाँ सब सङ्गे जे छै से शेयर कऽ ली। तऽ दोस्त, जतेक सृष्टि पर जीव छै, सब जीवके जीवनमे कैलेंडर अबै छै जे 12 महीनाके होइ छै, आ सबके वएह सङ्गे जे छै से जेना जेना कैलेंडर बढ़ै छै तहिना तहिना ओकर उम्र बढ़ल जाइ छै। तऽ एहि दुनिआँमे जतेक जीव छै, कोनो एहन जीव नहि छै जकरा जीवनमे क्षण क्षण घटना नहि घटै छै। हर जीवके जीवनमे कोनो एहन क्षण नहि छै जाहिमे ककरो खुशी आ ककरो दुःख नहि भेटै छै। अहिना सुख से दुख से जे छै से ई जीवन चक्र चलि रहल छै आ आगुओ चलतै। तऽ अहाँ सबके जे छै से हम इएह कहऽ चाहै छी जे ई 25 2025 जा रहल यऽ, किछु घण्टा बाद चलि जायत। ओहिमे जे छै से सब केओ मिलि कऽ भगवानसँ कामना करू जे हे प्रभु, हे परम पिता, जतेक जीव आत्मा छै ओकरा जीवनसँ कष्ट दुख लऽ कऽ ई 2025 चलि जाय आओर आबयवला नवका कैलेंडर 2026के जे छै से सब जीवके जीवनमे खुशीके बहार लऽ कऽ आबै। आओर इएह कामनाके साथ हम अयलहुँ हँ अहाँ सबके बीचमे, आओर कामना करै छी हम अपन परम पिता परमेश्वर शिव से कि सबके जीवनमे सुख समृद्धि लाबै आओर सबके जीवनमे खुशीके बहार आबै आओर सब केओ खुश रही। आओर अहाँ सबके आबऽवला नवका सालक बड़ बड़ बधाई। धन्यवाद।